मोनिका के लऽ कऽ सवाल एखनो जारी रहतै लगातार निरंतर, कियाकि हुनकर जे वीडियो आयल हन सोशल मीडिया पर, ओहि वीडियो में नहि कतौ लड़का के नाम के जिक्र केलथि हन, नहि कतौ लड़का देखाई दऽ रहल अछि। आ सबसे बड़का सवाल ई बजि रहल छै जे हुनकर जे चेहरा देखियौन, कहीं ई वीडियो हुनका से दबाव में तऽ नहि ने बनवायल गेलनि हन। एतेक सारा आंदोलन भेलै तऽ भऽ सकैए प्रशासनिक दबाव में, कियाकि ओ कतौ पब्लिकली नहि, पब्लिकली मीडिया के सामने एलखिन, अपने से एकटा वीडियो शूट भेल छै। और ई वीडियो अहाँ पूरा अहाँ सब देखबै तऽ अपने अहाँके सब किछु पता लागि जायत, कनि गौर से अहाँ देखैत जेबै। मैं मोनिका कुमारी, पिता पवन कुमार शर्मा, निवासी ग्राम पाहेपुर, वार्ड नंबर 3, थाना कर्पूरी ग्राम, जिला समस्तीपुर, दरभंगा सदर थाना घटना संख्या 121/25 में अपनी इच्छा से बयान दे रही हूँ कि मेरे कोई अपहरण नहीं हुआ है। हम अपने मर्जी से घर से निकले हैं और शादी कर लिए हैं। कृपया मुझे ढूंढना बंद करें। कृपया मेरी तस्वीर जो सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर वायरल की जा रही है, मेरी और एकर बाद अहाँ सब जेनाकि देखलहुँ वीडियो, तऽ एकर पश्चात अहाँ देख लियौ, गौर केने हेबै जे हुनकर चेहरा पर उदासी छनि, ओ कखनो कैमरा में आँखि से नजरि नहि मिला रहल छथिन। ओकर बाद ओ सबसे पहिल गप नहि कतौ लड़का के नाम के जिक्र केने छथिन, नहि कतौ लड़का के फोटो देने छथिन। और जखन हुनका अगर वास्तविकता में ओ खुश छथि, ओ सही में विवाह कऽ चुकल छथि, जखन हुनका ई सब करबाके छलनि, तऽ ई समाज के एतेक रास मिथिला के सपूत सबके रोड पर 4 दिन तक 5 दिन तक मूर्ख किया बनेलखिन। एतुका शासन प्रशासन के सोचबाक चाहिए ई बात। और संगे संगे हम कहऽ चाहै छियनि सांसद महोदय जी, गोपाल जी ठाकुर जी के, जखन अहाँ एहिमे कुदे गेल छी, जखन अहाँ आवेदन दए देने छी, तऽ एक बेर इंक्वायरी करबा लियौ। हुनकर मोनिका के वीडियो, माफ करब, मोनिका के जे वीडियो छनि, ओ वीडियो देखला के पश्चात जखन हम गौर से देखलहुँ, ओहिमे नहि कतौ लड़का के नाम, नहि कतौ लड़का नजरि अबै छथि, आ संगे संगे हुनकर चेहरा पर सदैव उदासी छायल रहल छनि। ओहिना चेहरा बता रहल छै, बॉडी लैंग्वेज बता रहल छै जो ओ हुनका से दबाव में वीडियो बनवायल गेल हन। ई कर इंक्वायरी हेबाक चाही। और संगे संगे सोशल मीडिया पर जे केओ वीडियो के पोस्ट केलथि हन, हुनका जे अहाँ सब ट्रोल करऽ चाहै छियनि, जे आवाज उठबै के समय में चुप्पी साधने छलियै, तऽ ओ सब सुनि लिअ, ई आवाज उठलै हन। आ मिथिला के फेर अगर कोनो एकटा भगवती नहि करथिन जे कोनो बेटी सब दोबारा एहन तरह के कोनो काज करे, आ जँ एहन तरह के कोनो समाज में कोनो तरह के ओहन घटनाक्रम हेतै जाहिसँ कि समाज आहत हेतै, तऽ ओहि आहत के लेल आवाज जरूर सदैव उठतै। हम धन्यवाद दै छियनि MSU के सेनानी सबके, अहाँ सबके आवाज एखन उठेनाइ बंद नहि, अहाँ सबके आवाज लाजमी छल। अहाँ सब लगातार, हम सब आवाज लगातार उठबैत रहबै, कियाकि हमर सबके अधिकार पिछला 4 दिन 5 दिन जखन चुप्पी साधल गेल छलै, तकर बाद हमसब आवाज उठेने छलियै।